मेहनत के करऽ न पड़ै छै। फेर लाइफ के देबे करै छियै, लार कीन के रखिए जे कुटी सानी काटि के एक रत्ती नहि लगेतै, घास एक भूसा नहि लाबतै। ला भाते टा ऋण देतौ, दालि नहि करतौ तऽ खायल जेतौ। ले काका हे, नहि ककरो कहिए, हम तोरा दूध पठा देबो। हम लेकिन भैंस बिहेतौ बाहे- तब ने, बहि जेतौ तऽ दूध पक्का देबो तोरा हम। जा बहि जेतै, जा नहि बाहतै से बात नहि छै, ओ जनम लए कऽ एलै बाहबे करतै। जब तक घरमे कोनो काम एहि सब काल है देबै, एकोटा काम नहि करतै। काटल कुट्टी माल डाल कऽ नहि लगेतै। 6 दाँत के पोस भए गेलै, अखनी तक नहि बहलै है। लोकके देखै छियै अदन्ते पाल खा जाइ छै, धाँइ धाँइ बियाइ छै। जे हमरा भैंसके साथमे बियाल रहै, हमरो भैंस बियाल रहै, ओकरो पारी अखनी तक ठठा बहिला छै। कहबै जो 4 नूरी पतो तोड़ि कऽ लागऽ, बाप रे बाप, जेना बुझि के पड़ छै पहाड़ तोड़ि कऽ कहलियै लाबै लए जाइ छियै। बाप रे, नया वृक्ष छै, बड़ी ललिचगर पत्ता छै, एकरेमे तोड़ि लै छियै दसनेमे, छिपे तिपे दाँत लगा काटि लेबै आ चलि देबै। ओते हम नहि हिसाब बारी, गारंटी छै पारीके एबरी देब हम बहा कऽ रहबै, बहतै तऽ बहतै, गारंटी ठोकबा। 4 दिना मेहनत कए देबै तऽ 5म दिना मलैक के नहि बहि गेलै पारी तऽ कहना रह। कथी छियै? खा ले दूध भात घरमे। ई मौगी मौगीके तऽ मन कहैए कि तोरी बदलै वाला रहतियै ने, फूटा भंगा जेना बदलै छै, बदलि देतियै एकरा। मनसँ चलि गेलियै, एक बोरा घास टा नहि छिल कऽ लाबतै, पारीके खिएतै। जाबत तक भैंस लगै छलै सब दूध छाली तरे तर मारै छलै। बूढ़ भेल जाइ छै पहाड़ी छै नहि ने कोइ हो नहि छै। जाबै छै ताबत हम ढहिए देबै पता। दूध ओहिना ऊपरेमे भेट जाइ छै, करचीके खोस नहि लगै छै। आ छीप छीप रहऽ देबै हम। बड़ी मजबूत छै, नया बाँस छै ने, कटबे ने करी। की कहबै हे बोना माधजा हे कमला कोयला महारानी, हमरे खेत के काटे पाछू लगल छ। 2टा 4टा बीट कहलिए बाँस के रोपबै, छौड़ा के कहलिए बोल्डर करेटिंग कए दही, न टका न पैसा, गरीब आदमी भूखा मरै छलियै। 8 कट्ठा खेत लेलियै लदी कता, ओहो तू हमरा काटने जेबह। जय भगवान हे, कनि गरीबो के बात कनि सुनि ले हे कमला कोयला महारानी। बाँसो ताँसो ई जगह तऽ ओने ककरो मे बौले लए जाकऽ धए दै छै, आ हमरा नेमरिये काटने चलि जाइ छै ओहि बीच दने जामे। बाँसो रोपने छलियै हे, बाँसो ने देखै लए गेलियै कहियो, एते तरमे पोखरि इनार जकाँ खेत, गरीब आदमी लेलियै, लोग ठकि लेलकै, लोग ठकि लेलकै। ओ वाह वाह करै छै जे बुढ़वाके लदी कतऽ धए देलियै, लदी कतऽ 8 लाख रुपैआ कट्ठा। देखै छी कोन कोन लीला केने छै। अरे के जेबह रे? बुढ़वा आबै छै, बाप रे, ओ तऽ नया माइकल धनिक भेल छै, ककरो गोदानमे ने करै छै, नदी नाल सब तोले आना जाइ छै। ई नहि रहऽ देतै, हमरा मन मारि दै छी यही पर। बाँस पीट जे हिलै छै, कोन हवा या भी है, हैं? जनता भगवान जय श्री राम। हे भगवान की कहब। अरे अरे के छियै रे? रे के छियै तू? हे पर चढ़ गेली, आय उतर के नीचे जाके कहै छौ उतर भी कि चढ़बै अपना से मुँह देखा ले। के छियै रे? हाँ, हमे छियै राम खेलना। ई तोरा खातिर रोपे देने छियै। हे लऽ जा बीट, एखन 3 टा बाँस नहि भेलै है, 4 टा है। उतर तऽ नीचा उतर। रह ना, नूरी पुरबो न दे। आ तोरा नूरी एतऽ नीचामे पुरेबौ आ तोरा बाप के हम भेंट करेबौ। देखै छी बाप। दसन दसन के का कहै छियै। हे तेज रह ना, हे तेज बोलो से खोता कहै जे, सुनी ने कहै छौ। की कहै छी रे? बाँस अपने छियै। तऽ ककर छियै? तोहर ने छियै रे। बाँस लेकिन बड़ी नीक छौ लेकिन। हेरे हेरे, लाज नहि होइ छौ जे ई छिप काटि काटि कऽ रे चोरबा? अरे राम खेलना छियै रे? हाँ। अरे नीचा या, तोरा बाप के हम भेंट करेबौ हे रे। हे, बड़ा अथी है भी तुमको। दुनिया के तू सबके छिप काटि कऽ पत्ता तोड़ि लेलही रे। हे कहियो बाँस हम येलो न छलियो। नहि लेलही रे। तोरा केना गई चोरबा के की संग भए गेलै? हे भगवान, हम कहै छियै जे देखह पाँच हे देखी, तोड़ि देलकै, तोड़ि देलकै। छोड़ ने रे, कथी छौ तोहर? कुछो लगल छै ने? ए तऽ दुइ नूरी पत्ता तोड़लियै। भैंस नहि देखै छी, पारी 6 दाँत भए गेलै, अखनी तक नहि बाहैके नाम लेलकै। तऽ पारी नहि बाहल को तऽ सलाइ खिया बोल के डाँट दही जे लोग दै छै। हमरा एखन मानो गोभी दही हींग खिया है तोर। हम कुछो घर नहि छै। लगा बीत के तू छिप रे। ई की छी? ई ई छिप जे काटली, अखनी चारि गोरा के जमा करबो तऽ की कर? हे तऽ बोलो से हला करै छी। सुनी ने कहै छियौ, हमरा कोइ आदमी कहलकै नानका बाँसके बीचमे जे पत्ता रहै छै ओ खिएबही, पारी बहि जेतौ। ए बड़ी का भी पारी बहि जेतौ ने। 10 नहि भेटलौ और नहि भेटलौ हैं धार नहि छै कुछो रे। फटा राख इतना, चारि गोरा के लाभो साँझ हो हम पैसा की करबू? ई बाँस में तऽ छिप काटे वाला। गौ की हाँ? करबी, नया बाँस छै। नया नदी तऽ बाँस तोहर काटिए पारी देतौ। नहि बाँस तोहर किस्मत गब्बा छौ, हम तोहर ठिकाना है। नदी तक रहे। भगवान हे देख हे, की करबै? नीक नहि हेतौ रे, राख ने। हे रह न गो, नदी तऽ काटिए देतौ एकरा। एकरा काटा। हम ही काटि लेलियै तऽ की भए गेल? कोइ ठकि लेलकै हमरा सँ 8 8 कट्ठा खेत। देखी देलियै। तऽ अबै ना उतरल जे कटि गेलै कते। कतऽ ने चोरी करै छी हे रमखल्ला चोर कहै छौ लोग दुनियामे, सब कहै छौ बाँसक गाछ हे गाछ ओहि रे, सबके आम तोड़ने आब हमरो पर लागि गेल। एकटा गरीब आदमी तोरे समाजमे रहै छियौ रे रमखल्ला, कहतै हमरा हे तऽ ओते चौक से कथी लए बजै छी हमरा के? कोनो तोहर नमरी मे छह? कोन नमरी मे? ई तोहर नमरी छियौ? 7 मीटर पनियो तक जाइ छै। ई भेटतै ई पानि कतौ एहने? तखनी से लगा के राखना छै तऽ चढ़ले चलि जेतौ। ई नदी कतऽ छै? हमर बाप के छै कि तोहर बाप के छै? तोरा खेत देने छौ नापि के कि लदियो नापि के दए देने? कटि गेलै से कथी भए गेलै रे? कटि नदिये गेलै। के कटि गेलै, नया मे खेत हाँ? लेलका, कटि चल, गेलै। हम नहि रहो, हम नहि बुझबो। हम लोग के चारि गोरा के जमा सुन करबो। ने, बोलो से अथी नहि, हम कहै छियौ, खून करबही तू हमरा। खून करबी, बाते नहि नहि बुझै बात बुझब, मारबही तू हमरा रे। नहि मारबो, कहीं मारू, छोड़ तऽ नहीं। चारि गोरा लग चल ने रे। ई छिप काटे वाला जे बाँस के, ई नजाक बाँस हम रोपने छियै। छिप काटि के हम भैंस के खिएबै, लदी तऽ बाँसे के काटि के फेंक देतौ, से नहि देखै छी? तो देखै छी? हे कटनिया लागि गेल ओकरा छै। हम कबला पाती केना जे बहुत दुनिया में कबला पाती। सुन न, ओना नहि लए जाही ने नदी में। तू तऽ तेना तेना करै छै जेना अपने नमरी मे रह। तऽ ककरा नमरी में छै? ककरा नमरी में छै? सरकारी जगह मे आबि के रोपि देना छै, भाषण करै छै। कहिया के तू पढ़ल लिखल रे? सरकारी नमरी हमर कटलौ तोहर? नमरी नम नमरी ऊपर मे हिसाब छै, तब केना ने। पूरे जिला बाबू हमरा कहै छलै रस्ता अथी मे नदी मे सबटा जगह चल सरकार के। सरकार के छै तऽ सरकार के बिचला नदी छै कि ई? तू नहि देखै छी महार जहार कटि कऽ? हम गरीब आदमी, हम बाँस रोपलियै जे नहि कट। छोड़ ना, छोड़ ना बे बे। नहि गौ बाप, हम चारि गोरे के जमा करबो। हट। चारि गोरे के हम कहै छियौ जमा करबो, तू खून कए दे। कथी लए तू धर पड़ै छै हे? गोर लग छौ जे। नहि गौ, गोर वो। सुन ने। चल ऊपरे। ऊपरे चल, पता नहि छुबही तू। नाश कए देली हमर संपत्ति, की कहबो हम? और अध्यक्ष लऽ लए काका हे, जेबो। गोर लगै छौ, हमरो नाम इज्जत प्रतिष्ठा नहि छै गौ, गाममे, कोनो सुनी ने नाम कहै। इज्जत प्रतिष्ठा नहि गौ। ई ठीक है गौ बाबू, हे गौ, तू ही कह, के बर्दाश्त कर सकते गौ? लदा गाछ के पता तोड़ लेते तऽ कोनो बात न चले। ये ना बांस का जीप काटि लेली बाबा। ए सुनी ने कहै छौ गौ काका हे, हम क्रिया खा के छौ तोरा बाँस में आइए तऽ हम एलियै। हम पते नहि तोड़ै छलियै ने तऽ हमर भैंस बहि गेल रहितियै। जा भगवान, जेहन धिया पुता के नहि पालै छलियै तेहने बाँस के पालै छलियै। हम चारि गोरा लए जेबो गौ। गौ काका हे। सुन के जो आइ दिन से नहीं अबो तोरा बीर कथी ले बोलो अथी करबी लोग की कहतो नहीं सुनै छी लोग तोरो कहतो अलानिये में रोपि देने छी तोड़िए ले एगो रानी नहीं छियै बह गोर दमड़ी कटि कऽ गेल छै गो। आइ दिन से नहीं अबो भैंस बियेतै तऽ 2 डिब्बा दूध तोरा देबो सब दिन हँ। हँ तऽ ले जायब आ भगवान हम धिया पुता के नहि कहियै नहि तऽ हमरे नहि खाय लए देतै भरि दिन आम ओगर नहि रहै छियै मान एही पर रहै छी। एहिठाम रहै छियै। हम बाँस एबो नहि करितियै कोनो कमी छै लदीमे बाँस रोपना ककरो मे तोड़ि लेतियै। जाउ हे खाली बाबा, मौगी के लेकिन हम प्रसादे हम आइ बर्बाद भए गेल छी। मौगी एहन हरामी छै ने एक मुट्ठी घास भूसा नहि लाबै छै बूढ़ भेल जाइ छै भैंस बुझली को काका 6 दाँत भए गेलै पोस के हे पटम पट छै पुट के हड्डी हेते खड़ा। जय भगवान उ तोहर मौगी के किरदानी छियो हमरा नहि गो मरद घर करते कि बाहर करते से कहत। कोनो एकटा काम तऽ मरद के करऽ न पड़ै छै। फेर लाइफ के देबे करै छै लार कीन के रखिए जे कुटी सानी काटि के अगरबत्ती नहि लगेतै घास एक भूसा नहि लाबतै। भात एकटा ऋण देतौ दालि नहि करतौ तऽ खायल जेतौ। ले काका हे नहि ककरो कहिए हम तोरा दूध पठा देबो हम लेकिन भैंस बियेतौ तब ने बहि जेतौ तऽ दूध पक्का देबो तोरा हम। जा बहि जेतौ जा नहि बात से बात नहि छै ओ जनम लए कऽ एलै बाहबे करतै।